एकरा उठबे नहि करै छै हाथ। हाँ भऽ गेलै, आब फेर लेब। हर्ष खाओ, इम्हर देखियौ कनि। सब गोटा के बहुत बहुत गोर लागै छी, स्वागत कर रहल छी अहाँ सबके अपन चैनल अपन पेज मैथिल ब्लॉग्स पर। तऽ आइ के ब्लॉग जे छै अहाँके बहुत सुंदर और बहुत नीक होबऽ वाला है, कियाकि आइ जे छै अहाँके गाम में भोज है। जाड़ मौसम के पहिल रसगुल्ला के जे छै अहाँके भोज आइ होबऽ वाला है। खूब नीक ई ब्लॉग है, अहाँ सब गोटा जरूर जरूर देखब। आब जे छै कंदर में अहाँके बीझो हेतै, सब भाईजी सब साथे जायब भोज खाय लेल। बनल रहू अहाँ सब गोटा एनाहिते स्नेह एनाहिते प्रेम चैनल पर दैत रहियौ, लाइक सब्सक्राइब करैत रहू। ठीक छै, तऽ कंदर में निकलै छी। चलो चलो, खाली आप साल के पहले भोज खाओ ठंडा महीना के। हाँ। यो अमीन साहब। हेलो हेलो, जो भेलै। चलू चलू, चल चल, अही घर में भोज है आए। चलू चलू, आब जे छै हम सब गोटा भोज खा जा रहल छी। रास्ता देखियौ कते छोट रास्ता है, देखियौ छोट रास्ता देखियौ, एकदम गली है। अस्थिर अस्थिर चलू। जय श्यामा माई। खाओ ठंडा में पहिल भोज। इम्हर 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 इम्हर, पहिले इम्हर भरो, इम्हर भरो। हमहूँ सबके बैसे भेलै, अपने नहि बैसलियै। अमीन साहब आओ, जल्दी बैसू, लेट नहीं करू। भऽ जाइए तऽ हम बुझै छी भाग साथ। दया देने रहियो। अहाँ पर हम दया देब कि अहाँ हमरा पर दया देब? काका प्रणाम प्रणाम। अहाँ अपने दया दियौ, पूरा पीताम्बरी कपड़ा देने छियै। एहि पर कुर्तो पियर आइ पहिर दो तऽ नीक लगै। ओहो आइ पहिर दो तऽ अहाँके भरि। अहाँके एगो बात कहू, अहाँ दिन के हिसाब से कपड़ा पहिरू। दिन के साते टा तऽ कपड़ा है, साते टा दिन होइ छै। दिन के हिसाब से अहाँ कपड़ा लऽ लिअ, मस्त लागत। सही कपड़ा। रवि कऽ पहिरू उज्जर, ई सब दिन होइ छै। मंगल के लाल। पात उठि गेला पात। अहाँ हिनकर शरीर, हिनकर शरीरो होला छै ने। आम की तऽ भाई आम की। आब जल उठि गेला, जल शुद्ध और बढ़िया जल समरसेबुल वाला है भाईजी। गेल कल, कल तऽ ध्वस्ते कऽ देलक। आब आधुनिक युग में पहिनो डुप्लीकेट। हाँ आब हाँ पनीर के तरकारी उठि गेल आब। हाँ, आब आबि गेल आलू कोबी। की भाईजी, आलू कोबी? आलू कोबी, आलू। ओल के चटनी आबि गेल आब, ओल के चटनी। कोबी एकोटा नहि देने रे, खाली आलू लेबै। अहाँके आलू कोबी के भोज देलक, खाली आलूए देल। भाईजी के खाली आलूए दऽ देलखिन है। आब कोबी भेल ने, देखियौ बढ़िया से आब हाँ। कोबी भेल। कोबी एलहुँ आ पूरा आलूए खाली धऽ देने। आब सलाद। हाँ, सलाद। हिनका हिनका कोनो भैया कते सामान बना लेने छी, कमियो नहि छनि। एकटा भाय तऽ अमेरिके रहै छै। कोन पाइ के छै? विदेशी पैसा। विदेशी पैसा के, डॉलर के। डॉलर सब इंडियन रुपैआ से करे जाइ, डॉलर से केलखिन है वो। ये मिक्स भेज, मिक्स भेज। आइयो पुनः हमर पूरी सब हम कतऽ रखबै? बीच में रायता है, रायता एहिमे एहिठाम धऽ लेबै बीच। कनि गैप देने छै, नहि देखै छियै? बाप रे, पाँच भरि गेल बोलू। हाँ भाईजी, बीच में पूरी लेल जगह बचि गेल। हाँ, लऽ लेबै सरकारे। ब्राह्मण की, ब्राह्मण की होइ छै? खाय लए जीबै छै। आबि गेल मेन पूरी, आब हेतै शुरू भोजन। इनका पूरी लेल पात चाही। हिनका देखियौ ने, पाते जगह। चलू भोग लगाओ आप। चारि ठमन भोग पड़ैया। सब चीज दियो बोलू मानो के खुआ सब चीज। दूध में नहीं सनेले यार। चलो शुरू कयल जाय भाईजी। हाँ शुरू कयल जाय कि हम लेट नहीं करू। हाँ बोलू। खाना बढ़िया बनल छै। चाय कॉफी सब बहुत छै। नहीं बुझल। अरे बगल में घर छै ने बुझल। बाहर सस्पेंस छै। की बच्चा एक नंबर खाना बनेलक हलवा यहाँ के नंबर 1 रहे। आब आबि गेल इमरती। काल्हो खा के या आइटम सब 525 तारीख या खाने राइते खेते फेरो काल्हे रात में आबि भोर में नहीं खेबै? काल्हि भोर में किया खायब ने भोज छै काल्हि। नहीं बढ़िया है चाचा, बहुत सुंदर बनल है। लेकिन एगो बात कहै छी, अहाँ भोज हमरा खुआ दिअ। भोज बड़ दिन तू तो जखन तैयार हो जो अखने कहबै हम अखने तैयार छी। अहाँ तऽ इएह हमरा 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 कह दै छी सुन ना, हमरा तू जे खेबै हम से खेबै। जे तऽ हमरा कहने जे कहबै ने दुनू आदमी मधुबनी चलू। तू जतऽ कहबै ततऽ चलि जायब। हाँ चलू मधुबनी खा कऽ जे कहबै हम से खेबै। ओहिमे कतऽ राजू होटल में दुनू आदमी मीट जै होटल में बैठू भात आ दूटा के उजरका खा के घर आबि जाउ। तू जे खेबै वएह खुएबै। हाँ आ तू जकरा सबके लऽ कऽ चलबै सेहो लऽ चलबै। बाप रे बाप। हाँ ओहो फ्री, हमर यार ओहो फ्री। है हरसो जाए कतेक लऽ जाउ 5 गो 10 गो आदमी लऽ जाउ। बाकी ओ चिन्हबे करै है। ओहो कोनो दिक्कत नहि। ओहिसँ की हाल भाईजी जे छथिन अहाँके जिम करै छथिन, जिम करऽ के कारण डेली 60 रुपया के पनीर खाइ छथिन। की नहीं यौ 30 रुपया के खाइ छी, पाइ दैया नहि। पाइ गरीब। आइ भाईजी बचि गेल पैसा, काल्हि आया काल्हि। हैया आबि गेल आब मिठाइ। खिसिया के देलक है। जाए हाथ जेबै सब। अब आब आयल मेन मेन उजरका, उजरका आयल उजरका। लेकिन आप लोग खाइ आयल नहीं पहुँचे छै। हाँ आम नहीं पहुँचे छै। हट के दही बढ़िया से, हट के दही 30-40 गो दही। एकरा उठबे नहीं करै छै हाथ। नहीं यार एगो एगो खाई ना। हम जब खेबै ओहिसँ एक अगर अब मिठाई उजरका ओहिसँ एगो अगर ज़्यादा एक्स्ट्रा खा लेलखिन मोमो भाजी तऽ हम ढाबा खुएबै। नहीं खुए खेथिन तऽ ओ हमरा 2 दिन खुएतै। हम तऽ खाइए लेबै ये ने, प्रो चैंपियन प्लेयर छै, कते खेतै। उनका उनका दियौ ने उनका। बढ़िया फोकस। हां, भऽ गेलै, आब फेर लेब। काउंटिंग सही से करबै कुणाल, अहीं छियै रेफरी। कएगो कहलक झूठ नहि बजिहे। एक नंबर बनी। 9 गो खा के 10वां। 16 गो देने रहती खाइ बूढ़ जना यौ। खाइ छी तोड़ि तोड़ि कऽ। कोन बनतै ना रे? जते तोरा पूछे की पूछे नहीं नहीं हर 22 गो रसगुल्ला खाना भाईजी, 22 गो। आब हमरा देबे नहि करत, फुटि गेलै सब तऽ कते खा। दुनू में हम विनर भऽ गेलै। दुनू 22 खा, हम 24 में खा रहल। 24 गो खा गेली। तऽ आब जे छै अहाँके अंतिम चीज दही आ चीनी चलि रहल है। आब जे छै हमसब उठब, दही चीनी चलत, ओकर बाद उठब। हाँ, हमसब मिठाई बढ़िआँ से खेलहुँ हँ, खासकर हर्ष और भाईजी दुनू बढ़िआँ से खेलत है मिठाई। आब दही चीनी चल रहल है। नहीं नहीं भाईजी। तऽ चलू, आब हमसब नीचा जाइ छी। भोजन भऽ गेलै और आब मुख शुद्धि हेतै, मुख शुद्धि, पान सुपारी। चलू। भोर खाइते रहलहुँ, एकटा काल्हिो भोर बनल रहू।